भोरे से हम दुनू प्राणी गेहूँ काटि रहलियन, पर हमर देवर आ हमर दियादिनी ओकरा सबके तऽ जेना लगे कोई मतलबे नहि है घर से है। ई पूरा कथी हम सब अपने ला करे छियै हैं। आ दौनी होते तऽ तुरंते कहते दुनू साहेब हे बंटवारा करके दू, आधा आधा दू, तब हिस्सा लगेते तब देबै हिस्सा लेते, बढ़नी से नहि झाँटि देबै। हम दुनू प्राणी गहूम काटि रहल छी आ you दुनू प्राणी घर में सुतल रहत। बाप रे बाप, एते बजे कोढ़िया रहल काम कोढ़ नहि तने खाली उपजा के लऽ जेबै तब कहते हमरो दिअ ने गहूम। एहि बेर तऽ के एकटा गहूम नहि दै के छै, मेहनत नहि लागै छै काटैमे, पानिओ लकैती ते आ सेहो नहि आयल हन एको बेर। भरि दिन घरमे रहत घुसल। बाप रे बाप, खाली उपजा के दिए आ तब कहते हमरो दऽ दिए। एहि बेर तऽ हम किछु नहि देबै हम। यौ बोली कि से हम जाउ नाश्ता बनाबै ला। जाहि मौगी नहि तर मौसम केहन खराब छै आ पानि तानि भऽ जायत आ सब खराब भऽ जायत, उपजला खराब भऽ जायत। आ यौ अभी से भरि दिन है तऽ की एक लोटा पानियो नहि पियब? प्यास लगल है हमरा बड़ जोर से। अहाँके प्यास लागल ये? हाँ। तऽ जाउ पानि पी लेब, अहाँ आबि जायब अपन। ठीक है तऽ हम जाइ छी, अहूँ ला एक लोटा पानि ले ले आयब। ठीक छै जाउ। ठीक, लिअ हाँसू एतै यऽ। रह दियौ। हमर परिवार कते छोट यऽ से गहूम काटे आ नमगोरहा सब आ घरमे घुसल रहत। हैं एहनो सब हेबाक चाही? हैं खाली नामे के लेखे छै नमगोरहा, हैं आ काम के लेके बेटा कोढ़िया छै। हैं खाली खाइ ला होइ छै। एक भाय काज करे है आ दोसर भाय भाई के सुतल रहे हैं, हमरा में केना कारोबार चलते? हमर मौगी कहै छै भाई के अलग भऽ जाओ, हम ही छियै से कहै छै ना ना एक जगह रहू आ ठीक रहते। आब से नहि माने वाला छी। बुझक चूल्हा चौका सब ओनाइते है ना, अंगना घर में झाड़ू लगले है ना कुछो, केकर घर से बासिए रहे 8 बजे 9 बजे तक? बताइए गे दाय, गे दाय, ई देखिए त झरकल सन के चूल्हा सब ओनाइते अभी तकला से केबाड़ी लगल है। हां केता 9 बज रहले पर अभी तकला से दुनू मौगी मर्दावा के नींद नहीं खुलल। आइ दुनू बजर खसुआ बजर खसौनी के आइ छोड़बै नहीं हम। कन्या ये कन्या, कन्या छियै कन्या, यो पवन बौआ यो उठ ने, यो पवन बौआ। ये ये अहाँके भौजी गेट ठक ठक अबिए, देखियौ ना। जाके देख तू, हम नहीं देखबे। देखबे उठू ना। जो ना देख ना। को दीदी आबै छी। एते देर से हम यहाँ पर गेट लंग ठाड़ा छी। दीदी काल्हि ओते बेर से गेट पीटी छथिन। बाप रे बाप, जेना लगे कते महाराज साहब के बेटी छी तेनाहिते हमरा बोले छी। हम अहाँ के बाप के नौकर छी? हाँ हाय उल्टा पुल्टा काला भोरे भोरे बजै छथिन। हम उल्टा पुल्टा बोले छी? हाँ हम दुनू प्राणी हियाँ 4 बजे भोर से गेहूं काटे छी, अहाँ दुनू प्राणी किल्ली लगा के आराम से सुतल छी घर। तऽ कथी करू, 4 बजे भोर के उठ के पानी डंगाउ? अहीं दुनू प्राणी जकाँ हम जानवर छी? गे दाय, गे दाय, हम दुनू प्राणी जानवर छी एकर मतलब है? एगो बात बताउ, गेहूं काटे ला जइबै कि नहि जइबै? ए कथी भेलौ, कथी करै छै? अयबे कि नहि अयबे एम्हर? अबै छियै राजा जी। कते बजै छथिन, हिनकर बोली सुन के हमरा राजा जी के नींद टूट गेल। हम जाइ छी। गे दाय, गे दाय, मौगी के ऐंठी केते है बताइए त, केहन घट्टर मौगी है, गेहूं काटे से कोई चिंते नहीं है। अपना राजा जी के पड़ल, हम जाइ छी मर्दाबा के कहेला। कखन गेलै हमर मौगी से अखन तक नहि एलै हन, लागैया बैस नहि तऽ रहलै हन की? हाँ हाँ बैस रहलियै तेनाहिते अहाँ बाजै छलियै ने। गेलहुँ तऽ दुनू के उठैलहुँ हन, दुनू जे 8 बजे तक जे सुतै के जे बीमारी रहे है। पता है एगो बात? की कहू ने। से देखियौ हम गेली घर। हाँ। तऽ हम देखली हन दुनू एक केबाड़ी लगा के सुतल, समझले? केता गेट पिटली, केता गेट पिटली तब उठल हन। अरे तुरी के 4 बजे भोरे से दुनू प्राण हम गहूम काटू, आय ओ अखन तक के सुतले छले आ उठलिए तब उठल हन। अरे एक ठोप चाय तऽ बना के देबे नहि कैले कि हाँ ले जाओ तऽ भौज अथी भाई ला आ चाय अहीं भाभी पीलू तऽ। तऽ पानि नहि नेने लू? पानि जो पानि हम पीलिए ओकरा सबके चक्कर में हम बिसरि गेली। मोन तोरा की ठोर पकड़ के तोरो दाबि दू। आय इएह सब हेबाक चाही, अपन बेटा पानि पी लेलू, हम बेटा टिटिया ठोर पानि पी ले। भाई सबके माथा पर चढ़ेले छी तऽ ओकरा जाके ठोर पकड़ियौ गो ने। हम चढ़ेने छियै, तू खाली मोन बढ़ा देने छी, तू हम बढ़ेने छियै। हम्मे मोन बढ़ा देले तब छी। के बोले बढ़ेने छै छी? अलगे होला तऽ अलगे होय में कथी होय हौ? आब सहिए कहै छी। हाँ आब अलगे होय के काम छै, बहुत देख लेलियै ओकरा सबके रईस से केना है। आब छोड़ि देबै पर मोह राखि खपै ओहिसँ कोनो मतलब नहि यऽ अपना सबके। अपना सब मेहनतिया छियै, कहियो बैठ के खेबै उपजा के खेती सब कऽ के। लाओ हाँसू लाओ, जाओ अपने देखू गा अहाँ आ जाके पानिओ पी लेब जाओ हम ठीक काटि छै हम लेब। जाइ छियै आ देखै छियै ठीक है, जाउ। दोस्त को हम बात कहबै आ छोड़बै हम थोड़े बज्जर खसौना अपना भाई के अभावो के समझा ले ने जाए आ चलक हमरा समझावे ला टुनकी वाला मचरुआ सरदुआ हम केकरो बाप के जन कि हम खटैत रह उठ के 4 बजे भोर तक आ घर के कामो धंधा करू आब तऽ हम कुछो नहि करबै जाबे तक ई मर्दाबा अलगे नहि होतै ताबे तक नहि तऽ हम नैहरा भागि जेबै हम कहलिए चलू दू चार दिन हमरे बहिन किया रहब आ वहाँ बढ़िया बढ़िया खाना बनी आ खान दुनू गोरा आ कथी कहै छी हम ओकरा बाप के नौकर छी हम खाना बना बना के खिएबै। सही बात अहाँ आ कहै छी गहूम के ए, जाने गहूम जुआ, तऽ हँ कतऽ जाइ छी ससुरारि जाइ छी हम आ तो सब गहूम लागल छै खेत मे आय आ तू जाइ छी ससुराल तऽ की करू तोरा सबके बात सुनू भौजी अलो आ हमरा कनिया के चारि गो बात कह देलको हँ आय 4 बजे भोर से हम दुनू प्राण भैया गहूम काटै छी आ तू सब सुतले रहबी रे आय क्या ठीक होइ है, छै कोई बात नहीं हम ससुराले में रहब तब नहीं ना कहबा हमरा सबके बात कते दिन रहबी ससुराल में कहियो नहीं अभी घूम के एते घूम के ओते हमरा धमकी न दो कोनो हमरा बाप के जगह जमीन आ धन संपत्ति कम नहीं समीमा है ए ज्यादे दिन नहीं राखे छै बाप फेर इहे घरे अबै अहाँ चलू ना काला भैया के बात में पड़ल छी चलू एकर मुंह देख लो बेकार है हम सोचने छलू खेत में भैया गहूम लगले ये सब गोरा मिल के गहूम के घर कऽ लू आ एक साल खेब आ तैले हमरा या टेंशन आ हमरा भाय के कोनो टेंशन नहीं छै देखा अच्छा कोनो बात नहीं फेर इहे घर औतै घुमि के आ तब ओकरा हम पता चलेबै हमने अखन जते हम मेहनत करि रहल छी आ तब ओकरा हम पेरबै मगर छोड़बै नहि हम ओकरा जाउ ने आस करै लए ससुराल में काम चोर नहि धंधे लोक के साथे साथे दैवो पीछा पड़ल रहै छै आँय लोक खेती के जोतबै है बिछन बाल बाप करै है से आगे जाके दूसर दाना पानी होइत आ से देखो ह पानी उनी पटेलियै ये एते मेहनत कलियै गेहूं के खेत में आ सबटा गेहूं गिर गेलै एते हवा बहलै से आँय एको गो गेहूं घरे ले गेलियै उठा के सबटा एमरी घाटा भऽ गेलै कहलियै कि कम से कम नहि बेचे तऽ चारि मन के कट्ठा तऽ गिरा साल भर आराम से बैठ कऽ खायब आ से नहि बाजार खसुआ मेघ एते बरसै छै जे कुछ कही के नहि खेत सबमे हाल हाल कऽ कऽ धऽ देलकै एनामे लोक गेहूँ केना काटतै एनामे तऽ किसान मरि जेतै यहाँ एते रुपैआ पैसा लगेलकै आ गेहूँ जे घरे नहि जेतै एन्हर पत्थर जेना गिरतै तऽ कते घाटा होतै आन साल घरवला रहै छलै साथे साथे तऽ कटै छली दुनू प्राणी मिल कऽ एमरे घर ला बाहर चलि गेल गाँवमे काम काज नहि लोग हेतै की करब कथी दूगो रुपैआ कतऽ से अतै आँय कहलियै अहाँ चलि जाउ हम अपने हाली हाली गेहूँ काटि कऽ आ धऽ लै छी सबके घरमे आँय नहि तऽ फेर मेंग बुनी लगतै आ पानि जे बरसतै तऽ कहाँ से गेहूँ जेतै एको कनमा घरमे हाली हाली काटि लै छियै आ रौदा जे लागि जेतै तऽ की करबै थ्रेसरमे कुतरबा लेबै एक कोइ जे आब रहितै तऽ तुरन्ते कटा जैतै ये हाँ हमरा नहिरा छोड़ू आ हमरा बहिन के यहाँ चलू जब ये जानते हमर दीदी जे कजली अबै छै आँय तऽ तरुआ भुजिया कचौड़ी चॉप सब बना के रखले रहता बड मानी ना हमर दीदी छोट छी ओइला अच्छा तऽ हाँ। की कहल जाय अहाँ के दीदी वहाँ चलल जाय हाँ दीदिया के यहाँ चलू ना तऽ गे दैया गे दैया ई तऽ हमर छोटकी बहिना पाहुन जाइ छै गे बहिन गे हम एतऽ छियै गे गे बहिन हैया रे देखू अपनी सब जाइत रहली दीदी के घर आ हमर दीदी खेत में गे दीदी आ ना घे ई अहाँ के दीदी के खेती है फोन उन्होंने कैले ह खूब खुशी गोर लगै रहू छी दीदी। कहली ई निक निक जाइ छलियै अहाँ सब तोरा से भेंट करे जाइत रहली हमरा से भेंट करेला हाँ। आगे बहिन गेहूं सब समटा गेलो तोहर सबके हाँ गे समटा गेलै पूरा गहूम सबटा गेहूं काट खोट लेली हाँ। के सब खटलकै गेहूं तोर पाहुन कटलकै हम दैया गे दैया पाहुन के हम कते तो गेहूं काटे होइ छलै अयो पाहुन मगर अहाँ निकला छु पारस तम निकली पूरा गेहूं काट ली पूरा गेहूं काटल के भूसा उसा सब सैता गेलै आ दुनू प्राणी दुनू मिलके? प्राणी मिलके ओ, आ उ सब दियादनी सब के तोहर ए उ सब न कटले हम ये दुनू गोरा काट लेलिया तू है दुनू गोरा हाँ। गे बहिन देखै छी मौसम कते खराब है ये तुनते आनी तूफान बहे लगा पानी बरसे लगा पूरा गेहूं देखै छी हमर पूरा गेहूं लागल है के खेत में चल हाली हाली काट दिहन समेट दे लाओ पाहुन लाओ लाओ बैग रखै छी आओ आओ पाहुन गहूँमे आगे काटे बढ़, दुआरे हम एतऽ, दीदी के आगे, हम एतऽ, आ, हुनका हाली हाली हमरो गेहूं काटि दिया आ वहाँ सब आबि गेलै तऽ हमरा टेंशने खतम भऽ गेलै तीन कोइ से हाली हाली गेहूं काटबिया कटा देतै ले बहिन ले गेहूं काट दे अरे पाहुन हाली हाली काटि देतौ काटो हम समेट समेट कऽ पाँच रखने छी अहाँ सब काट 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 के बच गे, काट गे, काट हाल काट। हम कहै छलियै हे भगवान, हमर गेहूँ नहि कटतै, मगर आब हमर गेहूँ कटा जेतै। हमर बहिन आ बहिन जमाइ चलल, हाली हाली काटि दे, आइए दौनी उनी करा के घर में रख लेब। बुझ, जेही डरे घर से भगलिया सेहे काज एहि लए करे पड़िया। सोचली कि जेठ साउस वहाँ जाइ छी तऽ मान दान करत, खुआत पियात बढ़िया से, लेकिन अब ते मातर हाथ में हंसू धरा के आ गहूँ के खेत में घुसा देलक। हमरो दीदी के बुझे सुझे न आबै छै, कर कुटुम से कोनो गहूम कटवाल गेलै। ये बहिन, तू दुनू कोई काट, हम जा छो घरे चाय बना के पानी उनी ले के आबो। कर कुटुम वाले त चाय पानी केना नहीं ल के आबो? काट दुनू कोई हाली हाली, हम चाय पानी ले ले आबो छो घरे से। हाँ, अहाँ के बाप के नौकर छी जे हम अहाँ के गहूम काटू? आज तक हम अपना खेत में तो गहूमे न कटलिए। गेमोगी, चल एतऽ से। रे मर्दाबा, तुम तुम करी छे जे एतऽ से कतऽ जाइबी? अहाँ के नैहरा जबै, ओतै रहबै। गे दैया, गे दैया, जब भी हमर माँ यहाँ के हमरा देखतै तऽ खुश भे जतै आ चिकन चिकन सामान बना के अपने सबके खियतै। चलू, सही बात कहली अहाँ, चल। चल, एक घंटा से गहूम कटली आ आप जाके जाइए चाह पानी लाबे। कर कुटुम के इज्जत नहीं। कुछ गेली हम इमा हमर बहिन के हन, आब तो हम एकरा बनबे न करबे, थूक धरे चल। गिदाई गिदाई, ई सब भागल जा रहल। गे बहिन, गे बहिन। आब नहीं आबू हम तोरा यहाँ दोबारा। या कम से कम चाय पानी तो पी लो यार ना हमार। ए, अहाँ अपन चाय पानी अपने पी लिया, हम बहुते चाय पानी पी ले छी। ओ जो तमसा के पाहुन चलि गेलै, आखिर के की भेलै पाहुन के जे भागि गेलै? आँय, हम कहलियै कि 3-4 दिन रहतै, सबटा गेहूँ उहूम हमर काटि देत, सबटा समेट कऽ घरमे धऽ लेबै, से दुनूके की भेलै जे भागि गेलै? एक समय छलै जहिना गैस खत्म होइ छलै, भेंडर के फोन करै छलै, सिलेंडर लऽ कऽ तुरंत आबि जाइ छलै हन। लेकिन अखन तऽ सिलेंडर खत्म भेला हमरा 3-4 दिन भऽ गेल। आँय, सब दिन माथा पर उठा कऽ लऽ कऽ जाइ छी आ घुमि कऽ आबै छी, भरेबे नहि करै छी, भरेबे नहि करै छी। तते किल्लत छै गैस के से कह तऽ आइ 2 दिन 3 दिन से चूड़ा मुरही फाँकि फाँकि कऽ छी, चूड़ा मुरही फाँकि फाँकि कऽ की करू, भरेबे नहि करै गैस सिलेंडर तऽ कहाँ से खाना पीना बनाउ? एक तऽ अकेला जा मैगे गे दैया, गे दैया, मरि सरेलो, कते दूर उठा कऽ लऽ कऽ जाय पड़े है माथ पर में सिलेंडर। लेकिन बहु पोता भेंडरबा सब सिलेंडर हमरा दोसर नहीं दै है। हाँ, ई हमर बेटी जमा कऽ खोइने लै और अतऽ आबि कऽ दुनू बैसल छै। दाइ कजरी, पाहुन उठू ना गे दाइ। माय। हाँ। गोर लगै छै। आइ गे, कखन एलही? बड़ी खान से आके बैठल छी हम। हाँ बुझ, हम तऽ चलि गेल छलियै हन गैस सिलेंडर भराबै लए, उम्हरे छलियै हन, एलियै तऽ तोरा दुनू के देखै छी ओतऽ पड़ल। अचानक एलही दाइ, कोनो बात गे? नहीं कोनो बात माय। तऽ फेर अचानक? ओहने भेंट करे चललू तोरा से। ओहने भेंट करे चले ले? हाँ। गे दाइ, हम सब बुझै छियै, जब हमरा सन सन घर में गैस सिलेंडर खत्म भऽ गेलै, खाना पीना के तऽ महामारी छै, तऽ तोरा सबके की भेल होतौ? आँय कह तऽ, कए दिन भऽ गेल गैस खत्म भेला, सिलेंडर भरेबे नहि करे ही, भरेबे नहि करे ही। आँय, गे माँ। ओहन में जाके तू सब चलि एले हँ? हमरा घरे गैसो सिलेंडर है, चूल्हियो है, जरना उरना सब चीज है, हमरा घरे कुछो नहीं खत्म भेल। तऽ तब किया एलही? भेंट करे एलियै। अच्छा, भेंट करे? हाँ। तऽ भेंट घाट भऽ गेलौ दाइ? गोर मुर लागि गेलौ? हमर मुँह देख ले और देखबे तऽ आ चल जा, किया कि हमरा भूते नहीं होतो तोरा सबके खाना पीना बना कऽ देल। गैस खत्म छै। हाँ, तोरा घरे तऽ ओहो जारनि छौ, गैस छौ, सब कुछ छौ, हमरा घरे जारनि नहीं है। एकटा दर दुनिया में अकेला रहै छियै, जेम्हर मन होइ तेम्हर से अबै छलै, बना कऽ गैस पर चुटसिना खा लै छलियै हन। गैस खत्म है, 2 दिन 4 दिन से चूड़ा मुरही फाँकि फाँकि कऽ रहै छी। आ गई, हम आइए अइले, आइए चल जाओ। तऽ कथी करबी ल रहि कऽ? आँय, कथी दियौ भुजि भुजि कऽ हम? कथी हमर घर इमा न है? छौ, लेकिन लोक रहै तब है जब घर से सुविधा रहै। घर में हम कथी पर तोरा सबके खाना पीना बना के देब? कुछ छैहे नहि। ओ पाहुन, अहाँ किया ने कुछ बजै छी, की भेल? हम की बाजू आर तोरी बहिनी, सब तरफ अपमान भऽ रहल है, घर छोड़ला के फल हमरा मिल रहल है। कुछ कहै छियै अहाँ? नहीं नहीं नहीं, कुछो बजलियै। दीदी तोहर फोन केने छलो, ओतऽ कहाँ ने तू सब गेल छलिह? हाँ, गेल रहली दीदी लगन। आगे एके दिन में तू सत्तर बौआ छी किया, कोन बात छै? खोल के तोरा हम कह दै छियौ, हमर भैंसुर आ हमर दियादिन हमरा कहल कि गेहूँ काटे जाय ला, तऽ हम नहीं गेली। आ दीदियो लगन गेली तऽ ओहो ले गेलक बोला के गेहूँ में काटे ला, तऽ हम चल अयली एतऽ। ओ यानी कि तोरा दुनू प्राणी के कोई काम काज ला नहीं कहौ त बड़ चिकन, आ जखने काम काज कह दे तखने तोरा के भक मच्छर छूट जाहु ना। दूर जाओ पाहुन, केहन भ गेली? सब दिन के काम कर के काम कर रहिए गेली यहाँ, कहियो नहीं चाहली कि काम काज घर अंगना के करू, खेती पथारी देखू। सब दिन चाहे छियै सुत के खावा, भरि पेट हमरा भोजन मिले, कहाँ से आय? देखियो पाहुन, सबके मन होय कि हम सुतले रहते, सुतले सुतले हमर पेट भरत, लेकिन ओना नहीं होय है। जब तक हाथ पैर नहीं लारबै तब तक भोजनो मुंह में नहीं जात, पेट नहीं भरत आय। गहूम काटे ला कहला अहाँके भाई भौजाइ, तेला भाई के पहिले हमरा बड़की बेटी ओतऽ गेली, आब हमरा ओतऽ एली हन आय। नाइन टोटन अहाँके भैया अहाँके भौजी यऽ, ओ बेचारा बेचारी सारा काम काज करैत रहे, खेती रे पथारी रे घर रे अंगना रे। तू जे बेलगोबनी, तू तू सैक लऽ कऽ बौआइ छै, हर गाँवे गाँवे छिछियाइ छै। गेहूँ कटती तऽ नहि होइत? तोरा पता ना, उ सब काम हमरा बुते ना होइ छै। ना होइ छै तऽ गेदाय, तोरा हम मन बढ़ा के अपना ओतऽ नहि रखबो, हाथ जोड़ै छियौ, जय सिया राम। जा अपना ओतऽ, जहाँ देखऽ के है तहाँ देखब, रहब ओम्हरे। हमरा ओतऽ नहि हो गेदाय खाना पीना जे हम तोरा कुछो देबो। आ मान के चल, आइ हम खिया देबो, काल्हि हम खिया देबो, परसू कहाँ से खैबही? सब दिन हमरा ओतऽ तऽ नहि ने रहबही? हाँ, ई घर जमैया रहतो बेलगोबना मोगिया हवा। सही बात कह रहली माई, सबसे बढ़िया होइ छै अपने घर। कर कुटमैता कै दिन, 2 दिन 3 दिन 4 दिन, लेकिन रह के तो अपने घर है। तो जब ओतबे बुद्धि है ओतबे ज्ञान है तो जाके दुनू प्राणी गहूं काटू, भाई भौजा के मदद करियो। झूठो के ठीक है माई, चली छी त। चलो ना त। क्या दैया के दैया कहत, घर में काम कर के डर से, गेहूं तेहूं काट के डर से दुनू प्राणी भगलैया। दुनू प्राणी गेहूं काट के घर में रखबा त कहाँ से खेबा भर साल रोटी? भगवान भगवती के कृपा से सब अपन गहूम सब घर आबि गेल। आब हमरा सबके की चीज के कमी है? कोटा वाला चाउर घरे में ये, गेहूं समटाइए गेल नहीं यौ। आब कोन चीज के टेंशन ये अपना सबके? बने आब प्रेम से खायब अपन। खाओ, पानी लू। हैये यौ, आबि गेल दुनू प्राणी ससुरार से घूमि के। कहै छलै हम जाइ छी अपन ससुरे में रहब। हैं से बुझियौ ने, कहै छलै हमरा ससुरे ने हम रहब आ कहियो नहि आबत, तऽ फेर एलै ने अपने। अपन हैं? घर अपने होय है, समझलियै? आन जगह आने जगह होय है। ले भोग ने ससुरार घुमल हैं, कहै छलै कहियो नहि आयब, तऽ किया एलियै हन? हैं? की कहियो भैया, काज के दुआरे हम चलि गेली कर कुटमैता, लेकिन हमरा सबके ओतहु कोई इज्जत मान सम्मान नहीं मिलल। केना मिलत मान सम्मान? है कोरिया आदमी के कतौ नहि बास होइ छै। सही कहलियै दीदी, बड़का गलती कऽ देलियै हमसब। आब अहाँ सब जे जे कहबै से काम सब हमसब करबै। भैया, आई के बाद तोरा साथे हम रहबो आ जे काज तू कहबह न सब हम करबो। सब्जी दाना आबि गेलै घर, आब दिमाग खुगलो हन तोरा? हैं, तो एले हन? हैं, खाइ ला ले खाली रे। भैया माफ कर देथुन, आब हम एथी रहबै आ सब काम काज करबै। जाओ अहाँ सब खाना पीना खायब, दियौ कनि खाना सब। चलू चलू, उठू। बाप, एहन नहि देखलू कोठिया के। देखलियै दर्शक बंधु, हैं, केहन समय छै, काम चोर सब छै। अखन गहूम कटनी के समय छलै, हैं, आ ससुराले राखै छै ककरा? काम जे करै छै तकरे राखै छै आ कोढ़िया सबके नहि राखै छै। काम काज वाला सबके कोइ चाहै छै, बिन काम काज वला के कोइ नहि चाहै छै, एनाहिते बौआइते रहै छै। आ से हमर भाय साहब छलै छोटका, से चलि गेल छलै भाइके आ फेर घुमि तुमि के हमरे घरे पर आयल हन। ताहि दुआरे काम काज करू, रुकेलासँ नहि काम चलत। जे गलती हमर भाय केलक हन से गलती अहाँ सब ककरो नहि करब।